चल चल चल, लेट लेट होई भागो, कभी मन करे घरे चल मैं जब हमारे जबरदस्ती टेंशन टेंशन दे छै। आइए। गड़बड़ा जाइए। हाँ। अहाँ दारू पी लेलियै? तो दारू नहीं पिए तो कथी पिए हैं? बात नहीं बुझी छी भागो, हम भैरा दारू नहीं पी तू बुझी छी। हमर कंठ छले सुखा गेल, बुझाइत छलै अब प्राण निकलल तब प्राण निकलल, ओहि दुआरे पी लेलियै। आइए। हैं? एना जे दारू पीबे रस्ते पेरा तऽ केना के जेबै कहू तऽ पहिने? अरे साल बेटी, तोरा घर से चले छी कि हम अपना घर से चले छी? क्या से हम नहीं जा सकब, हम पी लिए तो हम अपना घर से चलब। रंग भंग के ने बच्चा ओवर लैंग करे बेसी, हमर लैंग लैंग करे केटा ए जमा गया ये रस्तो पेरा देखो ने, खदिया है। डार्लिंग। खसुआ, चलू ना। टेंशन नहीं लो ना, रुकू ना सर, रोड पे के रख दिया। बेटी के क्या दारू हम भी रे की तू क्या तेरा खोजी से बजर खसुआ आपने गिरा दल हमरे मारे। सर हम खसबे नहीं करे छी, हम दारू पीने छी, एक खसी ये रंग भंग। चल उठ उठ, जाके घर रे उठ उठ, छना उठ डा बया से जते बढ़िया दे में माइट लाग जती तो हमार टेंशन बीपी बढ़ जमाई गई। आइए, यहाँ के वही द्वारे कंसल दारू नहीं पियला नहीं आ दारू पीने से हमरा केना के लजबे कहते पहिने? अभी पीतला रह तो हम घूर के चल जाइत रहब अपन नहिरा। सब देले रहा के धो देल कथी कथी ससुरा के आदमी। ए डार्लिंग, टेंशन टेंशन नहीं लिया गया है, हम आएगा लग जाए हम आओ आओ कोर कोरा में उठा ले जाओ ना। अपना चले के ढंग ना हमरा। आओ ना, कोर कोरा में उठा ले। चलू ना शाम से। अच्छा अच्छा रुको, घर जाए घर जाए हाथ गोर पे के आओ ना, आओ जाओ ना। परी बा कहीं के अपन दे संभारे में हमरा कोरा उठबे। चलो हम चल जेबे रसे रसे। सार बेटी चल चलू ना। हमरा कथू के टेंशन नहीं करी के टेंशन चिल तिल पर आदमी छी हम। निकल निकल पड़ो मार दे भाभी। खून कर दे दोसर साइन लाइब ले खोज के कदे हमरा खून दे। कथी कहलियै? दोसर साइन लाइब ले केना तू धगली से तब मरो जाबे हम। अरे हमरा होले बियाह करिए। हां दारू पी के लटंगी करेला। दारू पी के नटंकी हम करै छी कि तू करै छी? तू ही हिले लागी छै कभी काल। लोग से देखते त कथी कहते? बर बर बढ़िया कहते कोन में जाबे वाला। चलू ना बढ़िया से हमरा जाइ छियै। तुम तुम हो गेल बजर खसुआ से। ए जा के माय कोन के मुंह है रे लगा कोन है दूर। दांत टूट गेल। उठ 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 छोरा, टेंशन नहीं लो, चोट लाग गेल। छड़ी छड़ी बाबू छड़ी। दे गई। उठ उठ कोई चल। हाँ या पूरा ठोसा लोल पड़े बजर खसुआ कहेंगे। कथी भऽ गेल? पूरे दिन नास नास कोनन नाश भऽ गेलै, कपड़ा खींच देबै कि ओहि लए नहि कोनो बात है। हे हम जाइ छी अगाड़ि अगाड़ि, अहाँ पछाड़ी पछाड़ी पछाड़ी। ए सुन सुन, एक मिनट एक मिनट। हाँ कहू ना। हमरा लगे कि हमर पावर कम भऽ गेल। पावर कम भऽ गेल? एक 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 पेक आरो मारि लेबै सात बाहुबली। आइए। ताकत से रहती नहीं आती है बात छोड़ दी मैं। बैठ बैठ गेली बैठ गेली। ये ओना के लग करै छियै, अतने में तऽ चले नहि सकैए, पीबै तऽ आरो कथी करबै अहाँ? राखन माने ढोआ दे ना, हम पीने अब से हमरा लग नहि ढोआब, जाइ छियै। ए गे सुन सुन नहीं नहीं। भैंसके कुटियो सानी तऽ लगाइए देलियै, बुझाइ पानि दिअ पड़तै। गे दैया, एते लेट भऽ गेलै, अखनी तलिक ई सब नहि आयल है। छौड़ा ने कोनो नौटंकी फेरो करऽ लगलै। दिल खुश, अरे दूरा पर छै, आइए नहीं आत कनी। कथी भेल? सूट बूट पिन कऽ तऽ एकदम तैयार रहै छै, कनी देखी ने, भौजी आबै वाला छौ, भोरे फोन केने छलैया से हम निकलै छियै, अखनी तलिक नहि आयल हैया। भौजी आबै वाला तऽ गेले नहीं एगो लाबा भैया, तऽ हमरा कथी कहै छै? तोरा इएह कहै छियौ, रास्ता बाट में आबैत हेतौ, बुझली, जाके देखी ग। हम कैला देखी? अभी तऽ चले हती ने। रे पागल, तोरा एहि दुआरे हम कहै छियौ, भैया तऽ बुझबे करै छी, दारू तारू पियै छौ, कोनो नौटंकी करै हो रास्ता बाट में कि कथी करू, जाके देखी ना। हम की करी नौटंकी करी? हम तऽ जाय दही, हम जे कहलियो जाइ छी हम लाबऽ भौजी के, तऽ कहलौ जे भैया हम ही जायब, तो सार कतऽ जेबे, बैठ घर में। रे बुझलिए, ओते कहलो तू बात कथी कर छै बनाबै छै, रास्ता में जाके देखी ना कथी नौटंकी करे है नहीं करे, बेसी तू दाना नहीं बन जो। आइ के मैं तो अगर जानी जानी छी जे तोर बेटा ओनी नौटंकी करियो तो। रे पगल, हमर बाप तू नहीं बन। हम एहि खातिर बुझै छियै, एक भोरे निकलल ये ओहि गाम से 2 बाजी लोग अइतिये आ जैतिये, से अखनी तलिक नहीं पुगल है। हमरा बुझाए दारू पी के नौटंकिए करे है, तोरा नहीं जाय देलको तै खातिर तोरा दुख लगल ह। हम बुझै छौ तू हो जैते ना बुझाए के बहिन जरा बतियैते तै खातिर तोरा दुख लगल। जो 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 ले ला रास्ता। हाँ जाय छी, ओकर बहिन कौन सा सुंदर है जे। हाँ हाँ सुंदर नहीं है तो वही ने गेल छले त इहो 10-15 दिन रह के एले, आबै ले कहलिए तब एले। चाची ताले भैंस के पानि पिया देला। मर जाती गरदन रेती दुनिया से अलविदा लेती कि मोरे सजनी रे। कोरी बने तन दुनिया से कला अलविदा लेबे, दारू से अलविदा ले लेन तब न होतो। झूठे का दारू हम पीना। दारू दारू के हम जीवन भर नहीं छोड़ सकै छी। हमार ढोबा दे हम तब जो है से न तो हम नहीं जाब। कोरी बा के छोड़ो के केना के जिए आई आई अहाँ के हम कोन ढोआ दू कहू त पहिने ढोआ ढोआ करे हो। ए सुगनी के तो ढोआ नहीं है, हाँ झूठ नहीं बात। गोर दे लगला या तो तोर मायर दिल को ढोआ आ तोर बाप हो मचकी रहा वो दिल को तोरा ढोआ। तू तू के ना ने किसी ढोआ अब हमरा ल हमरा ढोआ दे दारू पीबा। अरे कोरी बा हमर बाप मत आए त तोरो ढोआ देलको, तोर ढोआ कथी भ गेलो आइ से हमरा से मंगै छ। ए हमारे सुगनी वो तो नेपाल में सीट गेलो गा आपके प्रति तब नहीं होती दिल में शक्ति। ये हम कथी के छिए, चलू न बहुते लेट भ गेलो। उठू न हे हां आके ढोआ दे पहिले हमरा घरे पुगा दू न, आके माई से मंगा देब दारू पीला ढोआ। उठ उठ उ मैं से मंगा दे रे, हम मंगा देब चलू न। सच्ची सच्ची कहै छी। मां कसम नहीं, मां कसम को आ तो अपना बहिनों कसम को तोरा बाऊ के सौ कसम को तब न तो नहीं हे जब हम अपन कसम खाइ छी, हम मंगा देब चलू। तोरा बहिन तोरा बाऊ वाला कसम को हमर बाऊ वाला कसम के खाम चलू न के मंगा। तब नहीं जबो, तब नहीं जबो, चलू न रे भाग दे जबो चिड़िया खुआ गई तो कोही बा तू हमरा जरूर नहीं जेबी। रे भाग नहीं जबो। वो आबे मर्दबा मर्दबा जरूर हम चल जाइ छियै। मर्दबा जरूर जाइ छियै। हर कथी यानी सुन न एगो बात कहै छियै। कथी? बैठ न बैठ न कने नीचा। मर्दबा से हमरा ढोआ मंगा दे, दारू पियला आ तो तू चल दे, लेकिन ढोआ मंगा दे। अरे कोही बा ई हमर दारू लगे हमरो बेच दे बाजार खसुआ टुन्नी की बाला कहि के केहन बाप मतार छले हमर हमरा से 2 रुपया से बियाह कर हमर जिंदगी बर्बाद कर दे 2 रुपया। कथी करमा त कुछो नहीं फुराई केन को त ल जाई पड़ते हमरा याय। ए बुझे नहीं आओ कि घर वाला के कहू लात लग मारलक के उ लात तो झोरा लग सार बेटी ने तार। तोहर करनी जे निक तू नहीं हम बाजार खसुआ तो तोरा हम पूजा करते अगरबत्ती लगा सब दिन बुझली नहीं। ए हमर सुगरी अरे हमर करने नहीं निक तो तू हमरा दारू नहीं पिएबे। आई ये हे हां के हम दारू पिए पहिने घर चलू ना। साथ झूठ से नहीं बोलै छी ने? नहीं नहीं झूठ बोलै छी, आंख शपथ खाइ छी हम। साई के शपथ ले के गलत नहीं कर ठीक है। चल हे my प्यारा ताकत से चलू न ऊपर से बड़ी खाली निकलल छी। ए बस इस सार के चीर देबे। या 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 ए रुक देख ई हमरो गिरा दे है तुम्हारे में दम नहीं हलू। कम के नास नास क देलक। चप्पल छीर गेल। चलो ये बिया का लू लिए तू केना केना कर ले। अच्छा लो रे बैग बैग आरो कुछ खसो ले। अभी हमरो तो खोला हमरे चप्पल क्यों जाए हम। चलो चलो ठीक है आप चलो। चलू ना वाह ये ये दिन का द्वारे ससुराल गेल चलो। हां त गेला ससुराल गेल छिन अपना घर वाली के लग के कत भेलो तोरा? दारू तो कैला पीलो पीबी नहीं था किला नहीं पीती रे। घरे आके भाभी के छोड़ दी तो घरे तब तो दारू पीता ने। सार बाप जेठ हमर बाऊ बने से आय कला माछ बच्चा के दिमाग नहीं है। कथी हमरा सिखबी? घरे आबि के भाभी के छोड़ दे तब दारू पिया, हमर मन भेल पिए के लिए। उ ठीके बात कहे ने आके। चुप ना तू, ठीके बात नहीं सही कहे। बात कहै छी तऽ एकरा बेजाय लगी तऽ। सही बात कहै छै सा। हम कथी? मरते मरते दे में घाटी गिर हाँ, लेबो हम। से बात सुन ले बौआ। अभी छोड़ के चल जाते यार छोट किकिर के जो मोट नंगली बनला ना। एकरा छोड़ दू भाभी, चलू अपने सब घरे। एकरा छोड़ दे तोरा, तोरा लगे सार कतऽ जेतौ इंडिया? मारा सार। दिमाग नहीं बच्चा के मार छै। अताओ। ए ए ए चलू घरे। ए नहीं कथी है ये? कथी है? तो दारू पीबो। तू दारू नहीं पीबी तऽ कथी पीबे? दारू पी के ससुराल जेबो तो नाक कटेबो। हाँ तऽ कथी सार तोर ससुराल रे कि हमर ससुराल रे से पहिने कह तऽ। कह ना। तोरे ससुराल रो। हाँ। तो तो नाक कटेबो। हाँ तऽ हम नाक कटबी, कान कटबी, टांग कटबी, से तोरा कोन मतलब हौ? तो बच्ची चलू का आई बेवड़ा लनी रहू, चलू भाभी घर। ए चलू। रे ए ए जाने मन ओ सार बेटी रे, जो सार बेटी ओकरा से सरुरा लिए, ओकरा साय बना लिए, हम चीफ साय नहीं चू हम साय। चल सारा तोरा बंठा नहीं कटली पीस पीस तो हमरो नाम ने भूला। पहले चल घरे सार ढवार दीदी एक दुपिया कारो मार ली थी। ढवे नहीं अब की करू कहता केकरो घर वाली है ना छोड़ के जाता है भाई जोरे है मतलब माथा खराब हो जाए जाए दे पहिने घरे पंटा के सार के ठीक करबै। आ तोरे चलते के पगली जेतै हमर जान, आ चीर के छाती दिखली है तोरे हो नाम, जबरती हमर उठतौ तू मिलै है शमशान तोरे चल। कते लेट भ जा एलै। चलू चलू जा, खुश रह खुश रह। आउ कतऽ रहि गेलो भोला? ओकरा ओनरे गाछिए ने छोड़ देलू, दारू पी के नौटंकी करी चलू। ए दारू पी लेने छलियै ने? ये my कथी कहू, भरि रास्ता गिराबते पराबते हमरा लैलक, अपनो गिरे हमरो गिराबे, पूरे कपड़ा ले रहा गेल बेगू पूरे। माय गे घिना गेल है बेग। जइयो ना लाबेला। अहीं तऽ कैले ओकरा पैसा दऽ देल ह? गोर लगाई पैसा धरे छलै, ओहि लए के दारू पी लेलक, हम देलियै। एक नंबर का घिनौनमा है, कहियो नहीं एकर चाइल सुधरते। अब ओहिना आबत ह, तू चल ल ने। हाँ। चल घरे, ओहिने गिरे पारे तो मोर आते आते छोड़ दियौ ओकरा। सारा धुआ कहीं कान है त ये करती विचार होई है जे हम गेली ससुराल बिदागरी करबै ला आ केना दारू पी के चल जाइ छी। लाज हेबे ने करे, लोग देखना है तो थूकना होतै। कोढ़ीबा के साफे ओकर बुद्धि है, ओतऽ गिरऽ पड़ै तऽ अबैत होतै चोटो लागि जेतै। देखै छियै कनी देखिए कोन दशा के नहीं दे दशा के। हमरा दशा के तू छोड़, एहि मौगी के हम नहीं छी पसंद। तू नहीं छी पसंद? पहिले उड़ारि गेलै उ, तू नहीं छी पसंद? ओहि मौगी के हम नहीं छी पसंद, ओ सार बंटा पसंद हम, बुझलै? दिमाग तिमाग भ्रष्ट भऽ गेल हँ। हमर दिमाग ठीक है। उ बंठा केना पसंद भऽ जेतै आँय धिया पुता? उ सर हमरा घरवाली के बुझाइ मोहि लेने हम, ताहि दुआरे हमरा पर दिया लऽ के चलि गेलो ताहि खातिर आँय? तऽ मौगी जे रहितियै ओहन तऽ तोरा रस्ते में छोड़ के नहीं भागि जैतियै। ओते जे नौटंकी करके एलियै पूरे देह हाथ ओकरो घिना गेल है आँय? अपन देह दशा तऽ ये केनहिये छतै है। हम सब बात बुझै छियै। कथी बुझै छियै? रास्ता में एलियै ओ दिल खुशबा के नहीं देखलक ओ मौगी तऽ कबो नहीं गेलियै। हाँ आ ये देखलो गुआ बेचारा के ओ मौगियो चलि गेलियै आ दिल खुशबा। हम सब बात बुझै छियै। दरुआ नहीं तऽ आब ओतऽ कतौ तोरा रस्ते में छोड़ देतियौ तऽ येलो संगे संगे आब टोला में चलि रहती हिलटो डोल तऽ जेबे ने। नहीं। तऽ कादुन फसल है मौगी तऽ नीमन हो बुझले ने, दोसर मौगी रहितौ तऽ भागो गेल रहितौ। नहीं मौगी न निमान ऐसे बना करे के से बियाह करा देते लेकिन ओकरा से नहीं। पगला जो नीमन नहीं है काम, नीमन तऽ तू नहीं छा, ओहन के कपार में सटा गेल। चल चल घर चल। पागल नहीं तऽ जेल से सोचे है बक ये my गे बकरैया। चल चल घर चल। अच्छा my हम सर ने कनी चीज ने टेंशन लेबै, ठीक है? हाँ नहीं ले टेंशन, चल। चलिए एगो बात करेंगे चलिए। हाँ कही ना कही ना। ला ना 150-200 रुपया ते पिकेबे केले गोर लगाय झरल छलु आ तब 150-200 रुपया में चल घर में। माय जो बात नहीं पूछी छे तू हमार 150 रुपया दे। हाँ। हम मूड बना के अब हाँ। आ तब ओइ सर करिकबा के आ ओइ उजर की के काट खोट करबे। काट खोट करबी? आ तैसे पहिले तोरा हम काट खोट करबो, चल घर। ए, नहीं हमरा ढवा दे न तो हम जाइ छी। हाँ जो त छिछिया ले चल जिया से कह देलियो, आ कोनो गाड़ी घोड़ा आइए तो पीट देतो आ चल जो। हमरा के बेच दे दे न ढवा। चल घर चल, नहीं जाके जगह तू दिल खुश के पठेबा, दारू लाइब दे तू घरे पीह चल। ओए सर हाथ के हम जहरो ने पीबे दारू। हाँ तो चल हम लाइब देबो, जहर नहीं पीबे त चल। चल चल। भाभी भैया कत्ता दारू पीले छला? ये ओने रास्ता में पी लेलकै दारू। कथी कहू, सोचने छली कि नया साल मना के किसी बजर खसुआ हमरा लेने तेने चलि आयल। ओए भन्ने नहीं रहलियो भौजी, नहीं तो नया साल नहीं पुरने साल बना दिए। हाँ ये बौआ अहाँ तऽ ठीके बात कहै छियै। देखै छियै दारू पी के अहाँके भैया केना करैत रहै, हमरा सबके बेइज्जती कऽ दितै। रोक रोक एक एक मिनट। चल चल घर चल, खोल चप्पल खोल। देख देख सार दुनु साहेब लगा बैठल हो, ये ने कहते कि साहेब बहु को तो या ओए साहब ओए साहब दिमाग नहीं है रे। वही द्वारे सार के बौके नहीं लावा जाती थी ने, ई गलत समझित रही है। हे बुआ चुप भऽ गेलै, चुप। कनिया तू घर जा। हे बुआ हे चुप, नहि बाजू। ओ दारू पीने ने ओहि दुआरे ओना बजै, अहाँ ओकरा जते बजेबै तते बजतै, बुझलियै? ठीक है दारू पीले वही द्वारे छोड़ दी, नहीं तो चीर दी थी। देखी देखी कते सच के बात करियो, कते प्रेम करियो, गाछ ऊंचा करियो। तो बता बच्चा बुझलो कि नहीं तो नीचा उतर दो तू। ढूक ढूक न सार उहे घर ढूक न सार में बहु बहु ल तो न बहु ल रही है चो न ओकर बहु है कि तोर बहु? ओकर बहु है सार के बहु बेसार में दे।